हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ जितियाके पारण दिनक कथा। एहि कथाके माध्यमसँ ई कहऽ चाहब जे जाबत तक व्रत चलैत रहत, जाबत तक अष्टमी तिथि रहतै, ताहि बीचमे की करब आ की नहि करब, एहि कथामे सब जानकारी अछि जे अपने लोकनि सबसँ साझा करै छी। आओर जितवाहन भगवानसँ कामना करै छी जे सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, तकर मंगल कामना। तऽ सुनल जाउ अपने लोकनि ई जितियाके पारण दिनक कथा। एकटा माली छलथि। ओ माली नितः फूल तोड़िके माला बना कऽ गाँवमे सभक घरे घरे बँटै छलखिन हेँ। गाँवके जे राजा छलखिन हुनको दरबारमे फूल जाइ छलनि हँ। पहिले जमानामे सब कहै छलखिन हेँ जे जाबत तक कोनो कार्य जे होइ छलैए तऽ ओहिमे जाबत तक माली हाथक फूल तोड़ल नहि चढ़ायल जाइ छलनि हँ भगवान सबके, ताबत तक कहै छलैए जे पूजाके जे धर्म छै, पुण्य छै, ओ सफल नहि होइ छलैए। खैर, आब तऽ माली सब गाँव गाँवमे, हर गाँवमे भेटै नहि छथिन, ओ छथिनहो नहि, कोनो बात नहि। सुनल जाउ अपने लोकनि ई कथामे की अछि वर्णन एहि मालीके आओर मालिनके, से सुनू। ओ माली अपन फूल तोड़िके जे घरे घरे बँटै छलखिन हेँ तऽ ओहिसँ हुनकर गुजर बसर तेहन जकाँ नहि जाइ छलनि हेँ। एक दिन आपसमे अपन पति पत्नी दुनू गोटे बात केलनि तऽ माली कहलखिन जे हमरा इच्छा होइए कि जे हम कतहु गाँवसँ बाहर चल जैतहुँ किछु धन अर्जन करैके लेल। मालिन कहलखिन ठीक छै, अपनेके अगर इच्छा होइए तऽ अपने जाउ। आ हुनका एकटा बच्चा सेहो रहनि, एकटा बेटा। कहलखिन बच्चाके लऽ के हम घरपर रहब, अहाँ जाउ। ठीक छै, माली चलि गेला बाहर कमाइ खटाइ लए। मालिन सोचलथि जे माली तऽ चलि गेला, असगर जे माली कमेता ताहिसँ नीक मालीके जे काज छलनि हेँ एतऽ फूल आनिके माला बना कऽ सभक घरे घरे पहुँचेनाइ, तऽ हमहूँ तऽ एतऽ बैसले रहै छी, किए ने मालीके जे काज छलनि से हम करी। ई सोचि कऽ मालिन ओ फूल तूल तोड़िके आनऽ लगलथि अपन बच्चाके सङ्गमे आ माला बना कऽ फूल बेलपत्र दूबि तुलसी जे मालीके काज होइ छनि से हुनकर काज ओ मालिन करऽ लगली। ओहि गाँवमे घरे घरे फूल पहुँचाबऽ लगली। तऽ उम्हर माली कमाइ छलखिन हेँ, इम्हर मालिन घर परमे सेहो बैसिकऽ अपन काज करै छलियै घरे बैसल। तऽ ठीक ठाक गुजर बसर चलऽ लगलनि दुनू गोटेके। एक दिन ई जितियाके समय आयल, मालिन सेहो जितिया व्रत केली। तऽ जखन राति भेलै तऽ ओ मालीके मालिनके नीन्द नहि होइ छलनि हँ। व्रत केने रहथि। किनको किनको व्रत बेसी लागि जाइ छनि तऽ नीन्द नहि होइ छनि सहलमे, तहिना भेलनि, वएह घटना भेलनि मालिनके सङ्गे। हुनको नीन्द नहि होइ छलनि। ओ की केलखिन तऽ कहलखिन जे काल्हि तऽ पारण छै आ आइ तऽ हमरा नीन्दो नहि होइए, तऽ से नहि, भोरे जे उठबै ने आ इम्हर अपना लए पारनक ओरियान करबै, भानस भात करबै, फूल तोड़ि कऽ अनबै, माला बनेबै, सभक घरे घरे पहुँचेबै, तऽ बड्ड बेर भऽ जायत आ ओतेक हमरा कयलो नहि हैत। से नहि कऽ कऽ तऽ भोरका जे भानस अइ, सवेरे पारन रहै तऽ भोरका जे भानसवला काज यऽ तऽ ओ तीमन तरकारी काटि खोटि कऽ एखन राखि लै छी। नीन नहि होइए, असगरे छी, ओ हम तीमन तरकारी काटि खोटि कऽ राखि लै छी, भानसक ओरियान कऽ लै छी, किछु पारनक ओरियान जे होइ छै खीरा औंकुरी सब ओहो सब ओरियान कऽ लै छी। ओ मालिन की केलथि तऽ अधरतिये उठि कऽ 12-1 बजेके बाद नींद नहि होइन, ओ 12-1 बजेके बाद की केलथि तऽ तीमन तरकारी काटऽ खोंटऽ लगलथि। स्वाभाविक छै, 12-1 बजेके बाद अष्टमी तिथि तऽ रहबे करी, ओ जे तीमन तरकारी काटऽ खोंटऽ लगलखिन हुनकर हुनकर व्रत भऽ गेलनि भंग। जितवाहन भगवानके व्रत बड़ क्रोध भेलनि, ओ बहुत क्रोधित भऽ गेला। ओ सोचलखिन जे देखियौ ई हमर व्रत केने छै आ एको बेर एकरा मुँहसँ हमर ध्यान नहि, सुमरन नहि केलक, एको बेर एकरा मुँहसँ ई नहि निकललैए जे हे भगवान, हमरा व्रतके पार लगायब, हमर बाल बच्चाके दीर्घायु राखब, आनन्द राखब, कोनो कष्ट नहि हुअ देबै। जे होइ छै एकटा मायके भगवानसँ कामना अपन सन्तानके लेल, से तऽ ई किछु नहि कऽ रहलैए। ई तऽ अपन पेट पेटके मरि रहलैए, अपन पेटेके ओरियानमे लागल छै। काल्हि जा कऽ पारण हेतै तकर ओरियानमे ई आइए लागि गेलै। एकरा किछु दण्ड तऽ भेटबाक चाही। तैँ लोक कहै छै जे जितिया व्रत बहुत कठिन छै, बहुत कठिन। आ एतेक कठिन व्रत जे लोक करै छै, व्रत तऽ कऽ लै छै, लेकिन ओकर नियम करैमे हिचकिचाइत रहै छथिन, से नहि करबाक चाही। जाबऽ तक जितिया व्रत चलैत रहत, अष्टमी तिथि रहत, ताबऽ तक सब्जी नहि काटब, जहाँ तक कि फूलो नहि तोड़ब। ओहिसँ अष्टमी शुरू होइसँ पूर्वे फूल, दूबि, तुलसी, जे पूजाके नियम होइ छै तोड़ैवला चीज, ओ तोड़िकऽ ओ व्यवस्था कऽ कऽ राखि लै जाइ जायब। चाकू नहि छूब, कत्ता नहि छूब, अपना सब जे तरकारी कटै छी से नहि काटब। ओहि दिन जे घरमे हेतै तिनकर मदतिसँ जे काट खोँटवला काज हैत से करबा लेब, ई निवेदन अइ। आ काट खोँट अपनेसँ नहि करब। लोक कहै छै एकटा खढ़ो नहि तोड़ी जितिया व्रत कऽ के। जे निर्जल व्रत रहै छै ओहिमे खण्डित भऽ जाइ छै कोनो चीज अहाँ तोड़बै तऽ। ई किताबी कथा नहि छी, ई लोक कथा छी, ताहि दुआरे हमरा जे सुनल अइ ओ अपने लोकनि सबसँ साझा करै छी। तऽ कोशिश करब अपने लोकनि जे कोनो भी चीजके काट खोँट नहि करब। पति महोदय सङ्गमे हेतथि तऽ हुनकर फायदा उठायब, ओहि दिन हुनकासँ काट खोँटवला काज करबा लेब। तऽ मालिन की केलथि तऽ ओ भोरका पारण जे करितथि तकर भानस भातके ओरियान ओ अधरतिये करऽ लगलथि, तीमन तरकारी काटि खोँटिके रखलथि। ओ की केलथि, जते तक हुनका भेलनि ओ व्यवस्था कऽ कऽ राखि लेलथि। तकर बाद ई पड़ि रहलथि, पड़ि जे रहलथि, हिनका भोरमे उठले नहि होइन, व्रत बहुत बेसी लागि गेलनि। इम्हर जितवाहन भगवान तऽ क्रोधित तऽ रहबे करथिन हिनका पर, तैयो ई बेचारी की केलथि तऽ अपन बेटाके कहलखिन, सोचलखिन मने मने जे गाँवके जे बाँकी लोकसभ छथिन हुनका घरपर फूल नहि पहुँचेबनि तैयो काज चलि जेतै, लेकिन राजाके दरबारमे अगर फूल नहि गेलै, माला नहि गेलनि, फूल दूबि तुलसी जे नितह जाइ छलनि हँ हुनका दरबारमे मालिनके माध्यमसँ, ओ अगर नहि गेलै तऽ राजा तऽ क्रोधित भऽ जेता, हमरा दण्ड देता, हमरा बच्चोके दण्ड देता, माली अपने छथि नहि, आब की करब। एहि असमंजसमे मालिनके पड़ल पड़ल प्रात भऽ गेलनि। तखन ओ अपन बेटाके कहलखिन जे रे बौआ, तू आइ फुलवारी जो आ तते थोड़ेक फूल आनि कऽ आ दूबि तुलसी खोँटि कऽ राजाके दरबारमे कऽ दऽ अबहुन कऽ, जाहिसँ राजा क्रोधित नहि हेता, हुनका पूजामे फूलके बिना कोनो भी तरहक बाधा नहि होइन, फूलके बिना विघटन नहि होइन हुनकर पूजामे, तऽ हुनका तू फूल कनि तोड़ि कऽ दऽ अबहुन कऽ। ओ बच्चा अपन मायके बात मानि कऽ गेल फुलवारी फूल तोड़ै लए। आ इम्हर ई मालिन की केने रहथि तऽ ई तऽ अधरतिये खेनाइ बना नेने रहथिन, तरकारी तीमन काटिए नेने रहथिन रातिएमे, अधरतिये उठि कऽ भानस भात कऽ कऽ एक हिसाबसँ देखियौ तऽ बसिए खाना रहै। ओ की केलथि तऽ अपन तैयो अपन जेना तेना उठि कऽ आ नहा सुना कऽ खीरा औंकुरीके नैवेद्य देलखिन, पारणके व्यवस्था केलथि, भगवानके पूजा केलथि आ ओ जे खाना बनेने रहथि सएह ओ भगवानोके भोग लगेलथि आ ओतऽ जितवाहनके सेहो प्रसाद चढ़ेलथि। खीरा औंकुरी साग भूजल, जितिया व्रतमे साग बड़ा प्रसिद्ध चीज अछि। पारण दिन लोक सेहो साग खाइए। ओ जे केराव फुलेने रहैए प्रसादके लेल, वएह केराव दऽ कऽ साग भुजिके लोक खाइए। एहिमे सागक बड्ड विधान छै। ओ अपन सबकिछु जेना जे हुनकासँ भेलनि, ओ अन्तर्यामी तऽ भगवान छलखिन हँ, ओ ने बुझै छलखिन, लेकिन ई नहि बुझै छलखिन जे हमरासँ गलती भऽ रहलैए, से ई मालिक नहि बुझै छलखिन। हुनका तैयो जे जेना जे भेलनि से अपन भगवानके भोग तोग लगा कऽ पारण केलनि। ओ जे पारण केलथि तऽ भगवान ऊपरसँ देखै छलखिन, कहलखिन देखियौ बसिया खाना बनेलक। एक तऽ ई व्रत कऽ के सब्जी तरकारी तीमन साग भाजी कटलक, एकर व्रत भग्न भऽ गेलै। आ व्रत कऽ कऽ ई एको बेर हमरा सुमरन नहि केलक, हमरा ध्यान नहि केलक, हमर गुणगान नहि केलक, कीर्तन भजन नहि केलक। आ ई गटागट ओ बसिया जे भानस केने छलै से हमरो भोग लगेलक आ ई अपनो गटागट खेने जाइए। एकरा किछु सजा भेटबाक चाही जे अबैवला दिनमे केओ एहन गलती नहि करत। जितवाहन भगवान की केलथि, बगीचामे जे ओ बच्चा फूल तोड़ै छलैए ततऽ अजगरके रूप धारण कऽ कऽ ओहि बच्चाके समीप जा कऽ बच्चाके गीरऽ लगलखिन। जेना जेना मालिन ओ खाना गीरथि तेना तेना जितवाहन भगवान हुनकर बच्चाके गीरने जाथिन अजगरके रूपमे। जखन मालिनके जे जेना जेना पेट भरल जानि ओ बच्चा अजगरके पेटमे तेना तेना पहुँचल गेल गेल ओ जितवाहन भगवान ओ अजगर रूपे गिरने गेलनि बच्चाके। जखन मालिनके पेट भरि गेलनि तहन भगवानके भगवान जे जितवाहन अजगरके रूप धारण केने रहथिन ओ तहिना तकर बाद ओ बच्चाके सम्पूर्ण गीर कऽ अपना पेटमे कऽ ओ समाए लेलखिन। ओहि ओहि बच्चाके सङ्गमे जे चरवाहा सब रहै, जे मालिनके बच्चाके जे दोस्त सब रहै, ओ सब जे देखलकै जे ई तऽ मालिनके बच्चा छियै, एकरा तऽ अजगर गिरने जे गिर गेलै, पेटमे लऽ लेलकै। ओ ओतऽसँ कनैत खीजैत आ इम्हर मालिनके मोनमे होइन जे कखन बच्चा गेल भोरे आ एखन तक घुमिकऽ आयल नहि, कतऽ अइ। फेर ई सोचथिन जे बच्चा छै आ चरवाहा सबके सङ्गे अपन दोस्त बहिनके सङ्गे खेलाय लागल हैत। ई सोचिकऽ मालिन अपन पारणक विधिमे लागल छलथि हँ। ओ हुनकर पारणके विधि पूरा भेलनि, अपने भोजन केलथि। भोजन कऽ कऽ जे उठलथि, हाथ धोइत रहथि तऽ बच्चा अयलै एकटा दौड़ल, यै मालिन, यै मालिन, अहाँके बेटाके तऽ फुलबाड़ीमे अजगर साँप गीर गेल। मालिनके तऽ पूरा देह झनकि उठलै। जहिना हाथ धोइत रहथि मालिन, ओ लोटा पटकि कऽ दौड़त आक्रोश करैत कनैत अपन ओहि फुलबाड़ीमे पहुँचलथि। ओतऽ जे गेलथि तऽ ओ साँप फूलल, ओ अजगर साँप फूलल ओते मोटके भेल फुलबाड़ीमे पड़ल। मालिन हाक उठा उठा कऽ छाती पीट पीट कऽ कानऽ लागल जे आ भगवानके सुमरऽ लागल। तखन जितवाहन भगवानके, हे जितवाहन भगवान, हम तऽ अहाँके व्रत केने छलहुँ हँ, नियमपूर्वक अहाँके व्रत केलहुँ आ अहाँके व्रत तऽ लोक अपन सन्तानके दीर्घायुके लेल करैए, तऽ हमरासँ कोन एहन गलती भऽ गेल जे अहाँ एहि जितिया व्रतेमे हमर सन्तानके गीर गेलहुँ, हमर सन्तानके अहाँ हमरासँ छीन लेलहुँ। अहाँ पर से भरोसा लोकके उठि जेतै, जितिया व्रत पर से भरोसा लोकके उठि जेतै, केना लोक करतै जितिया व्रत। हे भगवान, हमर बच्चाके लौटा दिअ, हमर सन्तानके लौटा दिअ, हमरासँ जे गलती भेल तकर सजा अहाँ हमरा दिअ, हमरा बच्चाके नहि दिअ। मालिन खूब कानऽ लगली, खूब कानथि मालिन, जेना हुनका आकाशवाणीके किछु सुनाइ देलकनि। भगवान जितवाहन आकाशवाणी केलखिन, हुनका कहलखिन जे हे मालिन, अहाँ व्रत केने रही आ व्रत कऽ के जावत अष्टमी तिथि रहबे करै आ अहाँ तीमन तरकारी काटऽ खोंटऽ लगलहुँ। लोक कहै छै कि जे व्रत कऽ के, निर्जल व्रत जे रहै ओ व्रत कऽ के कोनो भी चीजके काट खोंट नहि करी, जहाँ तक कि एकटा खढ़ो नहि तोड़ी, फूलो नहि तोड़ी। आ अहाँ तऽ व्रत कऽ कऽ भानस भात अधरतिए उठि कऽ केलहुँ, भानस भात केलहुँ, तीमन तरकारी कटलहुँ, ओहिके हिसाबसँ देखियौ तऽ ओ बासी खाना भेल। अहाँ जितिया व्रत कऽ के बासी खाना केना खेलहुँ? अपनो खेलहुँ, हमरो भोग लगेलहुँ, तऽ एकर सजा तऽ अहाँके भेटबाक चाही। अहाँ तऽ व्रतके खण्डित कऽ देलियै, एकर सजा अहाँके भेटबाक चाही। जाहि दुआरेसँ अहाँके बच्चा अहाँसँ बिछुड़ि गेल, एकर सजा अहाँके इएह भेटल जे अहाँके सन्तान अहाँसँ बिछुड़ि गेल। मालिन आओर जोर जोरसँ आक्रोश कऽ कऽ कानऽ लगली, छाती पीट पीट कऽ कानऽ लगली आ भगवानसँ प्रार्थना करऽ लगली, आराधना करऽ लगली, हे भगवान, हम जे गलती केलहुँ से अनजानमे केलहुँ, हम जानि बुझिके अहाँके गलती नहि केलहुँ। के एहन माय हैत जे अपन सन्तानके लेल जितिया व्रत करत आ जानि कऽ ओहिमे गलती करत? केओ नहि कऽ सकैए। तऽ हम केना करबै? हम अनजानमे ई गलती भेल हमरासँ, हमरा क्षमा करू। हमर गलतीके सजा हमरा बच्चाके नहि दिअ। अगर हमरासँ गलती भेल तऽ ओकर सजा अहाँ हमरा दिअ, हमरा बच्चाके नहि दिअ। भगवान तऽ दयालु छलै आ एक तऽ मायके पुकार, ओतऽ तऽ ब्रह्मा विष्णु महेश सब झुकि जेता, मातामे ओ शक्ति रहै छै। जितवाहन भगवानके दया अयलनि, कहलखिन जे एक बरख तक तू अपना बच्चासँ बिछड़ल रह, अगिला अबैवला अगिला बरख तू जितिया व्रत करिहऽ, नियम पूर्वक करिहऽ। जे जे एकर नियम होइ छै, जाबऽ तक अष्टमी तिथि रहै छै ताहि बीचमे कोनो भी चीजके काट खूट नहि करिहऽ, कोनो भी फूल नहि तोड़िहऽ। जखन अष्टमी तिथि शुरू भऽ जेतै ताहि बीचमे फूलो तक नहि तोड़िहऽ। आ जितिया व्रत नियम पूर्वक नियम निष्ठासँ भजन कीर्तनके संग कथा सुनिहऽ, व्रत करिहऽ। ओकर बाद जखन अथी अष्टमी तिथि खतम भऽ जेतै तऽ गरम गरम बसिया खेनाइ नहि, फेर टटका भानस करिहऽ, भगवानोके भोग लगबिहऽ, खीरा औंकरीके प्रसाद चढ़बिहऽ। आ ओ भोजन तऽ भगवानके भोग लगेलाके बाद तू अपनो भोजन करिहऽ। तू जेना जेना भोजन करबह, जहिना जहिना तोहर बच्चाके एहि साल हम गिरलियौ हँ, जेना जेना तू आहार लेलह, तहिना तहिना हम तोरा बच्चाके सजा दैके लेल ओ बच्चाके गिर गेल छियौ। हम अपना ओद्रमे तोरा बच्चाके सुरक्षित रखने छियौ, तोरा बच्चाके किछु नहि हेतौ। लेकिन अगिला बरख तू नियम पूर्वकसँ व्रत करमे। ई तऽ निर्जल व्रत छियै, कोनो भी चीजक काट खोट नहि करिहँ, भजन कीर्तन करिहँ, कथा सुनिहँ, विधिवत पूजा करिहँ, हमर सुमरन करिहँ। अगिला बरख तू जेना जेना गरम गरम खाना बना कऽ खेमह, भानस कऽ कऽ भोजन भगवानके भोग लगेमह, भोजन करमह, तेना तेना तोहर बच्चाके जहिना जहिना हम एहिबेर गिरलियौ तहिना तहिना अगिला बेर तोरा बच्चाके हम बाहर निकालि देबौ। जेना जेना तू गरम गरम भोजन करमह, ओहिना ओहिना तोहर बच्चा बाहर निकलतौ। मालिन खुशी भेली, थोड़े खुशी तऽ भेली, घर पर एली। आब ओ बरख दिन इन्तजार करैत रहलथि जे कहिया ई साल बिततै, अगिला जितिया आयत जे हम फेरसँ पुनः जितिया व्रत नियम निष्ठासँ नियम पूर्वक व्रत करब, कीर्तन भजन करब, कथा सुनब, भगवानके प्रसाद भोग लगायब, भानस भात करब, ब्राह्मण भोजन करायब, भगवानके भोग लगेबनि, तखन अपनो ग्रहण करब जे हमर संतान वापस आयल। सएह भेल। फेर अगिला बरख आयल, मालिन फेर जितिया व्रत केली। भगवान जेना जेना कहने रहथिन तेना तेना ओ जितिया व्रत केली आ भगवान भानस भात केली, भगवानोके भोग लगेलनि, अपनो भोजन ग्रहण केलथि। भोजन जेना जेना ओ खेलथि तेना तेना भगवान ओकर बच्चाके बाहर निकालि देलखिन। ओहि फुलवारीमे पुनः बच्चा फूल तूल तोड़ैत हँसैत खेलाइत। माली फेर पहुँचली भगवानके समीप, देखै छथि बच्चाके फुलवारीमे फूल तोड़ैत, भरि पाँचके पकड़िके अपन कलेजामे सटलथि बच्चाके आ जितवाहन भगवानके जय जयकार करऽ लगलथि। तही दिनसँ ई प्रसिद्ध अछि जे कोनो भी व्रत जे निर्जल व्रत जे रहए तऽ ओहिमे काट खोट नहि करब। अपने लोकनिसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ जे जहाँ तक हुए नियम करब। एतेक कठिन व्रत देहके सधै छी, आत्माके सधै छी, 36 36 घंटाके व्रत रहै छै, से तऽ करै छी। कनि नियमके लेल व्रतके अपना जनैत खण्डित नहि करब, जानि बुझि कऽ गलती नहि करब। अनजानमे तऽ मनुष्य छियै, गलती हेबे करतै, लेकिन अगर कथा पूरा सुनब तऽ एकर जे अर्थ छै से सभटा सभ गोटेके समझमे आयत। सभ गोटेके निवेदन अइ जे नियमपूर्वक व्रत करी आ खूब नीकसँ सम्पन्न हुए व्रत, तकर मंगल कामना। सभ गोटे कहियौ जितवाहन भगवान की जय। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।